नमस्कार। मिथिला संग रिलेटेड मैथिली फिल्म सलहेश के फर्स्ट लुक जारी भ गेल छै आ शूटिंग एकदम जोर तोर से चलि रहल छै। सलहेश जेकरा मिथिला में सब अपन हीरो, नायक आ अपन आइकन माने छै, एहि फिल्म में ओकरा देखल जेतै। ई फिल्म के producer doctor C M Jha, screenplay and direction Santosh Badal, story and concept Ajit Azad द्वारा देल गेल छै। एहि फिल्म के म्यूजिक डायरेक्टर ज्ञानेश्वर सिंह दुबे छै। कहल ई जाय है कि समाज के सबसे प्रमुख वर्ग सलहेश से बहुत बढ़िया से जुड़ल छै, साथ में पूरा मिथिला समाज ऐसे जुड़ल है। अगर सलहेश एक भगवान है, भगवान कैला बनले, केहन कार्य सब कैलक। 16 सेंचुरी में दलित आवाज के पहले उद्घोषक रहे जे दलित पर होय वाला जोर, अत्याचार, जुलुम के खिलाफ आवाज उठेने छलै। ओहि समय में बड़का बड़का किंगडम सबके विरुद्ध ठाढ़ होय वाला एक व्यक्ति केना अपन पराक्रम से नायक बनले, ई सब कुछ एहि फिल्म में दिखायल जतै। ई फिल्म एक मिनिमम बजट फिल्म रहतै। एहि फिल्म के मेकर सब एहि फिल्म के ओटीटी प्लेटफॉर्म पर लाबऽ के सेहो विचार कर रहल है। तऽ सबसँ बड़का प्रश्न ई उठे कि की ई फिल्म मेकर सबके उम्मीद पर खरा उतरि सके कि नहि। अहाँ सबके पते होइत कि अभी साउथ इंडियन रीजनल फिल्म सब हिट पर हिट भेल जाइ है। एहिके कारण ई है कि फिल्म में यूज भेल VFX, graphic, choreography, cinematography, music इत्यादि। अभी हाल में रिलीज भेल south Indian regional movie Hanuman के टीजर सबक वाहवाही लूट रहल है। ई फिल्म 15 से 20 करोड़ के बजट में बनय वाला फिल्म है। एहि फिल्म में यूज भेल तगड़ा VFX तथा पब्लिक के फीलिंग के ध्यान में रखैत फिल्म के डायरेक्शन कयल जाइ छै। जाहि तरह से एहि फिल्म में प्रयोग कयल VFX, direction, cinematography आ जाहि तरह से एहिके पौराणिक ढंग से जोड़ने है, 15 से 20 करोड़ के फिल्म 100-200 करोड़ के मजा से कमाई कऽ सके है। दोसर तरफ बॉलीवुड में बनि रहल आदि पुरुष के टीजर जब रिलीज भेलै तऽ कुछ खासे कमाल नहि कऽ सकलकै। एहिके कारण फिल्म में यूज भेल लो क्वालिटी के VFX, direction, screen play, cinematography तथा जाहि तरह से रामायण में जेहन राम के हुलिया, हनुमान के हुलिया छलै तेहन नहि दऽ कऽ ओहिसँ अलग या फिर ओहिसँ नीमन बनबऽ के चक्कर में फिल्म पब्लिक के फीलिंग से नहि जुड़ि सकलकै आ आइ ई फिल्म के फेरसँ रीमेक करऽ पड़ि रहल है, जाहिसँ 500 करोड़ के बजट में बनि रहल फिल्म में 100-200 करोड़ फेरसँ थपि कऽ VFX तथा अन्य चीज सबके ठीक करऽ पड़ि रहल है। अंततः हमर विचार में कोनो फिल्म के अगर हिट तथा पॉपुलर करऽ में सबसँ प्रथम जे चीज है से है VFX। साथ साथे फिल्म में story, screenplay, direction, cinematography ई सबके ध्यान में रखैत जब फिल्म बनबे है उ फिल्म जाके हिट होइ है। रीजनल फिल्म सबके हिट होय के पीछा एगो आरो मुख्य कारण है, ई रीजनल फिल्म जे रीजन में बनि रहल है ओहिने के आदमी सब ओकर भाषा, ओकर इतिहास सबके जोड़ि कऽ तब फिल्म बनबे है, जाहिके कारण ई फिल्म पब्लिक के फीलिंग जरे एकदम बढ़िया से जुड़ि जाइ है। तऽ हमर विचार में सलहेश इहो एगो रीजनले फिल्म है, तऽ जे रीजन में ई बनि रहल है ओहिके आदमी सबके ओकर भाषा तथा ओकर इतिहास सब जरे जोड़ि कऽ बनबऽ चाही। धन्यवाद।